खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। की करू जहिया आबै छी तहिया हमरा बेटी दमादके सब दिन झगड़े झाँटी होइत रहै छै। आब ताहि दुआरे आब पिताके चलि जाइ छी, की करू। रोज डेली के एना कर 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 होइत रहे, झगड़ा मार होइत रहे। अब केना ठीक होतै से अहीं सब ने कहब कुछो। ओना नहीं ठीक है, बुझलिए? जब गुस्सा देबी ना तबे जाकर ठीक हो। ये से करऽ पड़तै ने। अच्छा, आब हम ओकरा आब से आब करऽ पड़तै, से कर। तो भैया सुना था, सुना था। की बात? आय हो भैया, जहिया जहिया तोर ससुर अबै हो तहिया तहिया तो हल्ला फसाद करै छ दुनू प्राणी, निमन बुझाइ छ? कथी के कथू कहलको कोई? भरि गाँव हल्ला करते गेलो तोर ससुर, से बोलबे हमर एना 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 है, पूरा गाँव हल्ला है। पूरा गाँव हल्ला है? पूरा गाँव हल्ला है कि से फलना एहन है ओहन है। बोलू दुनू प्राणी झगड़ा करैत रहै छै। तऽ गाँव में नहीं रह देबा, चलि जाब गाँव छोड़ि हमहूँ सब। ए कैला जेबे, जो जो आइ के बाद झगड़ा नहीं हेतै। पक्का? पक्का नहीं हेतै, जो तो जो। ओह यार, सोचऽ नहीं सकलियै। आब बोला तऽ हम चलि एली धरफड़ा कऽ। भऽ सकैए बेटिए जमाए दुनू झगड़ा झाँटी करै हइ, किछु किछुमे किछु कऽ लेतै तऽ बहुत गलती हेतै। ओह, हमरा फेर घुरि कऽ जाय पड़तै। ए, उठू ने, अरे उठू ना। कथी कहै छी, कहि लिअ। किछु बात है तै ने कि कहि रहल छी ने। पूरा गांव में अपना दुनू गोटा के बारे में एकदम चर्चा है जे ओकरा दुनू प्राणी के पटबे नहीं करै छै। एकदम सब नहसी भऽ रहल है। कहै छी बोलू जहिया जहिया ओकर ससुर अबै है तहिया तहिया ओकर बेटी आ जमाई मारि करै। अहाँ थोड़बे झगड़ा करै छी, हमही झगड़ा छी। तऽ अहाँ छिते छी की शुरुआत तऽ अहीं करै छी ने। अहाँ भला आदमी छी, हम झगड़ाउ छी। हम तो भला आदमी छी। हाँ। हैं? अहाँ जे कनिका शांत भऽ जेबै ने कहियो झगड़ा नहि हेतै। अपना आप के अहाँ बढ़िया कहाबऽ के कोशिश केला करैत रहै छी? रे कैला कि हम बढ़िया छी ताहि दुआरे हम बढ़िया कहाबऽ चाहै छी, बुझलियै? तऽ आइ से बनि के देखाउ बढ़िया। ऐसे तऽ नहि ने झगड़ा करबै। ठीके तऽ नहि पिताबी ने। हाँ, तऽ अहाँ नहि पितायब तऽ हम केला पितायब? नहि, अहाँ नहि पिताबी तऽ हमहूँ नहि पिताबै। तऽ हमरा पिताय के कारण छी अहाँ। हाँ, हमरा पिताय के कारण छी अहाँ। रहू एहने पिता पिती कऽ के रहू। तऽ एहने जे रहब आ एहने जे झगड़ा करब तऽ पूरा नाक नहि कटत गाँव में। मन है नाक कटा जाए। तऽ कथी करी हम? अहाँ करै छी तऽ हमहूँ झगड़ा करै छी। क्रिया खाओ। क्रिया? जे आइ के बाद हम नहि पितबै। कोन क्रिया खइए? जे पिताय पहिने ओकर पिताजी गधा। अहाँ तऽ घुरि फिर के बाबुए पर चलि जाइ छी, अहाँके तऽ बाबू हबे नहि। अरे अहाँ थोड़े पितबै जे ओ गधा बनथिन। से तऽ अहाँ ठीके कहै छी, बाबूके बात है ने। बाबू के नाम पर हमरा नहीं पीतल होते इहे एगो उपाय बुझाइयो। है ना? हाँ। हाँ, तो हाथ मिलाओ। आय के बाद जे पिताय कर बाबूजी गधा। तुझे क्या वहाँ पे ए, कुर्सी कुर्सियों ने आके उठैया। हमरा केना बुझाइया अहाँ अपना नैहरामे जे रहली होइत ना, खाय पिए ला तऽ अहाँके मिले नहि, तऽ ओहि पर जे छै ने से हड्डी सब कमजोर भऽ गेल है। बैठू, अहींके बैठला ले ले, बैठू। अच्छा, हमरा बैठला? हाँ। हाँ, कहू। कथी कहू? जाइ छलियै काम से, हमरा बुझायल हमरा लग कुछो लाबऽ जाइ छी चटगर मटगर खाय वाला। हाँ, कहै छलियै जे से जाइ छी लाबऽ, तऽ देखलियै हँ। हाँ। फेर जे है से भूखले प्यासले अबैत। केकरा? अब एहि दुनिया में धरती पर भूखल प्यासल एके आदमी है ना। हमर बाबू अबै छलै? हाँ। अरे निमन बात है ना, आबऽ दियौ ने, बढ़िया बात है ना बाबू अभी। हाँ। अब ओहि दिना पितायल रही दुनू कोइ, चलि गेलै। हाँ। हिनका निमन नहि लगलै ने? नहि लगलै। हे, हम देखै छी ने हुनका, हमरा माया लागि जाइए। कहै छी बेचारा ककरो से मंगबो करी होती तऽ आब नहि दै होती, विश्वास लोक नहि करी हुनका पर। हाँ, कैला कि सब आदमी अहीं जकाँ कंजूस तऽ नहि होइ है। होइ? हाँ, हम हमरा जकाँ कंजूस नहि छै। अहाँके जे कहू एकटा बात। की? अहाँके आ अहाँके जे बाबूजीके जे देखै छी ने, हाँ, तऽ ओ एकटा बात हमरा मन पड़ैए। कथी? बापके नाम साग पात आ बेटीके नाम परोड़, मतलब पुत के नाम परोड़। आ एगो चीज नहीं याद अबैया? कथी? कते खायल पियल घर के बुझाई हमर बाबू, से ने बुझै छियै? अहाँके बाबूजी के फोटो तऽ हम देखले छी, अहाँके बाबूजी तऽ बड़ लटल छलै। लटल? हाँ, हमर बाबू लटल छलियै। बुझाइ छलै केना? हाँ। कहू। कहू ने। एको अन्न से भेंट नहि भेल हमरा बाबू के। हाँ। हाँ, ओ लटल केना छलै से कहू? ओ पसीना चुआ के ने अर्जन कऽ के खाइ छलै हमर बाबू। हाँ। पसीना के कमाइ। तऽ ओ पसीना तऽ बहि जाइ छलैए। हाँ। आ ओहिके कमाइ खाइ छलियै तऽ ओ नहि मोटाइ छलियै। ओना अहाँके बाबूके पेट माँगि माँगिके खाइ छै ने जतऽ ततऽ। हाँ। तऽ पूरा जे है से लागल है। आ मुदा ई तऽ नहि कहै छी कि बाबू हमर लगानी केने, लोकके खिएने, तब ने बाबूके खिबै। बाबू छा। हाँ बुआ। ला ने बैठा। बैठा बैठा बैठा। वो सब शांति रहला तही में हमरा बैठनाइ खुशी बुझाइत रहैया। तो सब नीक जकाँ मिल बैठ कऽ रहो ने। देखी छौ बाबू कते निमन। नहीं से है, अपने के जे बेटी है ना बड नीक है। एकरा दूगो बातो जे कहि दै छियै तऽ देखै छी केना जैसे थुथु जकाँ एकदम हँसैत रहत है ना। बाबू। हाँ बुआ। आब झगड़ा नहीं करू, आब प्रेम से रहू। ठीक है बुआ, तो सब मिल बैठ कऽ रहबा बड़ ने झगड़ा बगड़ा तऽ कहियो काल हमहूँ अबै छी तऽ हमरो आनन्दी बुझाइए। आ तो सब जब झगड़ा करऽ लगै छह तऽ मन होइत रहै तुरन्ते चलि जाय। ल तऽ आब मिल बैठ कऽ रहिया। नहीं नहीं, भोजन करके जाइए ना। नहीं, आब अखन भोजन नहीं करबी, कनी जरूरी एकटा काम है कि दोसर दिन आबी तऽ भोजन नहीं, तऽ अपन घर है, भोजन करे ला कोनो खास बात नहीं छै। करबै दोसर दिन कर। जी जी जी। बाबू, खूब खुशी, रहबा खूब। ना? नहीं, ज्यादा ज्यादा आइ काम है कि दोसर दिन। ल, हम खुशी रहब तो सब मिलबे बैठ के रहिया। ठीक है बाबू। ल ल ल। घरे सब चीज ठीक है? आ एकदम हाँ, ठीक ठाक, तो तू सब ठीक ठाक रह। नहीं झगड़ा करबी आब। ठीक छै, ठीक छै। ए एगो बात कहू? की? हम सोचै छलियै अहाँके बाबू खाहे लागी अबै। हाँ, आ बाबू के हमरा घरे अन्न नहीं मिली न, तै ला घरे खाए ला चलि अबी है। नहीं हे, हम गलत सोचै छलियै। अहाँ ई सोचै छियै जे रे बेटी के सुरता बाप मतारी बियाहो कऽ दी तऽ नहि छुटी। उ हमरा देखऽ के लेल अबै छलै, हमर हाल चाल पूछऽ के लेल अबै छलै। देखलकै अपना दिन के खुशी तऽ कते आनंदी से गेलै। तऽ बैठबो कल आ अपना दुनू के परेशानी में देखैत रहल तऽ बाबू रहि जाइत रही। एना करू, आइ के बाद खैर गधा तऽ केओ नहि, लेकिन आइ के बाद ई करू जे अपना सब सच में झगड़ा नहीं करू। गधा जे बनबै छियै तऽ अहाँके बाबू हमर बाबू, हमर बाबू अहाँके बाबू, केकरा गधा बनब? सही बात। झूठे के सही बात छै। तऽ लू, आइ के बाद झगड़ा नहीं करै छी, अपने ही गाँव के लोग बुझि जेतै। ठीक है? हाँ, तऽ अहाँ निमन से रहबी तऽ लोक नहि बुझतै। हाँ, बुझतै की। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे